मधुबनी जिलाक लोकहा थाना क्षेत्रक सोहरबा गांव, ई गांव आइ काल्हि चर्चा केंद्र में अछि। से एहि लेल जतऽ एकटा जमीनक टुकड़ी लेल गोली चलल अछि, खून बहल अछि, संवेद में कही तऽ लहास खसल अछि, सेहो चारि चारि टा लहास। से वीडियो में यह खूनी संघर्षक इनसाइड स्टोरी कहब, अपने लोकनि अंत धरि बनल रही। वीडियो में कहब जे आखिर 6 धुरक जमीन लेल किया खसलैक लहास पर लहास। मुदा ताहि से पहिने नमस्कार, अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर, हम छी अक्षय। असल में मधुबनी जिलाक लोकहा थाना क्षेत्रक सोहरबा गांव में बीतल शनि दिन 6 धुरक जमीन लेल 2 गुट में आपसी विवाद भेलै आ फेर ई विवाद हिंसक झड़प में बदलि गेल। आ ई घटना में एक दिस जतऽ 4 गोटेक मृत्यु भऽ गेल तऽ ओतहि दोसर दिस आधा दर्जन से बेसी लोग घायल भेल छथि। मुदा मोन में प्रश्न ई उठैत छैक जे आखिर एहन स्थिति उपजल कोना। ताहि प्रश्नक जवाब अछि जे ई झगड़ा कोनो नव नहि अछि। स्थानीय लोक सभक मानी तऽ पछिला 20 वर्ष सँ भागेश्वर यादव आ विष्णुदेव यादवक बीच विवाद चलि रहल अछि आ जाहि जमीनक लेल दुनू पक्ष वर्षों सँ सोझा सोझी छथि से जमीन एखनो खाली पड़ल छै। दुनू पक्ष द्वारा अपन अपन दाखिल कब्जा देखबैक नेत सँ कखनो गोढ़ाक मचान लगा देल जाइत रहल अछि तऽ कखनो चौकी राखि देल जाइत छलैक। जखन कोनो एकटा पक्ष दिस सँ जमीन पर कब्जाक कोशिश होइत छल तऽ झगड़ा हैब स्वाभाविक छलै। से झगड़ा कईएक साल सँ चलैत आबि रहल अछि। एहिसँ पहिनेहो कतेक बेर झंझट भऽ चुकल छै, मारिपीट सेहो भेल छलैक आ ओहिमे दुनू पक्षक लोकक पैर हाथ टूटल छलैक, माथा फाटल छलैक। मुदा बीतल शनि दिनक झगड़ा दुनू परिवारक संग संग गामक इतिहास में करिया अखर में लिखा गेल। गामक लोकक कहब अछि जे एहिसँ पहिने दुनू परिवार में मारिपीट बीतल अगस्त मास में सेहो भेल छल, जाहि में एक पक्ष अर्थात मृतक प्रभास यादवक परिवारक सदस्य राज बल्लभ यादवक पैर टूटि गेल छल। दुनू पक्ष सँ 7-7 लोक पर नाम दऽ प्राथमिकी दर्ज कराओल गेल छल। नवल यादवक पक्ष सँ विमल यादव के जेल सेहो भेल छल। नवल यादव सेहो 1 मास पहिले जेल सँ छूटि कऽ आयल छलाह। ग्रामीण स्तर सँ सेहो एहि विवाद के समाप्त करबाक लेल कईएक बेर पंचायती बैसायल गेल, मुदा एरायर के मंजूर छलैक लहास खसायब, से शनि दिन खसा देलक। शनि दिन पहिनेहे जकाँ झगड़ा भेल, मुदा ई धीरे धीरे खूनी संघर्ष में बदलि गेल। मारिपीट के संग गोली चलल आ दुनू पक्षक एक एक गोटेक मृत्यु घटने स्थल पर भऽ गेल। बीच बचाव में आयल एकटा महिला के सेहो चोट लागल आ देखते देरी ओहि महिलाक सेहो मृत्यु भऽ गेल। बताओल जा रहल यऽ जे मृतकाक नाम बिजली देवी अछि आ ओ माधोपुर पंचायतक मुखिया अरविंद गुरमैताक माँ छली। यादव के बीच जमीनी विवाद को लेकर के आज झंझट हुआ है, जिसमें गोली भी चला, मारपीट भी हुआ। ये सभी आपस में गोतियाँ हैं। उसी मारपीट के क्रम में 2 आदमी की मृत्यु हो गई है। एक नवल यादव की भी मृत्यु हुई है, प्रभास यादव की मृत्यु हुई है और यहाँ के मुखिया हैं अरविंद कुमार, उनके माँ के भी बीच में छुड़ाने उड़ाने गई, उनकी भी चोट लगने के कारण मृत्यु हो गई है। और मुखिया जी के पिता जी भी घायल हैं, छुड़ाने के क्रम में उनको भी चोट लगा, वो भी घायल हो गए हैं। यहाँ पुराना ज़मीनी विवाद है, पूर्व में भी केस हुआ है जिसमें विमल यादव जेल भी गए थे। करीब 1 महीना पहले वो जेल से छूट करके जमानत पर आए हैं। और फिर कल भी विवाद हल्का हुआ था, लेकिन आपस में ये लोग मिल गया था। आज फिर रोशन और रुपेश के बीच में झंझट शुरुआत हुआ। उसी का छुड़ाने क्रम में बीच में बीच बचाव करने वाले भी एक आदमी की मृत्यु हुई और एक आदमी घायल हुए। बाद बाकी फिर आपस में जाकर उलझ गए, जिसमें गोली चली, उसमें एक आदमी मरे। जो गोली मारने वाला है उसको साथ भी मारपीट किया गया, वो भी मरे। और दोनों तरफ से अब कांड दर्ज करने जाने की प्रक्रिया की जा रही है। दोनों तरफ से करीब 4-4 व्यक्तियों की गिरफ्तारी अब तक हो चुकी है और का भी गिरफ्तारी करने का प्रयास किया जाए। एकर अतिरिक्त आधा दर्जन लोग गंभीर रूप से घायल सेहो भेल छथि, जकर इलाज विभिन्न अस्पताल में चलि रहल छैक। आ आब खबरि निकलि कऽ ई सोझा आबि रहल अछि जे घायल में सँ सेहो एक गोटेक मृत्यु भऽ गेल अछि। अस्पताल में जाहि व्यक्तिक मृत्यु भेल अछि ओकर पहिचान मुखियाक भाय रमेंद्र कुमार गुरमैताक रूप में भेल अछि। घटनाक बाद एक दिस जतऽ क्षेत्र में कन्ना रोहित पसरल अछि तो ओतहि दोसर दिस पुलिस लगातार कैंप कऽ रहल अछि। से लोकहा थाना प्रभारी संतोष कुमार मंडल व पोस्टमार्टम विभागीय सूत्रक अनुसार शनि दिनक घटना में मात्र नवल यादवक जान गोली लगला से गेल अछि। हुनका शरीर से 2टा गोली निकालल गेल। थाना प्रभारी कहलनि जे प्रभास यादवक जान धरगर हथियार से भेल हमलाक कारण भेल अछि, तऽ ओतहि बिजलू देवीक जान सेहो गंभीर चोट लगला से भेल अछि। मुदा घटनाक मास्टरमाइंड कहल जा रहल विमल यादव एखनो पुलिसक पकड़ से बाहर अछि। बताओल ई जा रहल यऽ जे विमल यादव नेपाल टपि गेल अछि, मुदा पुलिसक एखनो दावा छैक जे जल्दिए मुख्य आरोपी पकड़ि लेल जायत। अहाँ लेल रिपोर्ट तैयार केने छलाह अमर कुमार झा, कैमराक पाछा से सहयोग कऽ रहल छथि विशाल। हम छी अक्षय, अपने लोकनि एहना देखैत रही मिथिला चैप्टर। एखन दिअ विदा, नमस्कार।